नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। दर्शकवृंद, आइ हमरा सब लग दूटा विशिष्ट अतिथि छथि, विद्वान छथि। ओ सब नेपाल भारतक शिक्षक, शिक्षा क्षेत्रक मार्गदर्शक सबके खोजी अभियानमे लागल छथि। ओ सब हुनका सबके सम्मानित करता। एहि क्रममे द वे के सी ओ हमरा सब लग छथि आशीष सिंह जी, आ दोसर छथि जे सम्मानित करऽवला जे निर्णायक कमिटी छै तकर सलाहकार प्रेम मोहन मिश्र जी, जे प्रेम मोहन मिश्र जी ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय महत्वपूर्ण पद पर रहि चुकल छथि, ओ अवकाश प्राप्त छथि, आ हुनका संग सेहो बातचीत करब। तऽ सबसँ पहिने द वे के सी ओ आशीष सिंह जी, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, स्वागत हमरो दिससँ, सबके नमस्कार। ई सोच केना बनलै द वे के, जे ठीक छै दरभंगामे संस्था छै तऽ दरभंगा दिसके ओहि एरियाके लोकके सम्मानित करब, लेकिन इम्हर नेपाल दिससँ सेहो शिक्षा क्षेत्रमे लागल व्यक्ति सबके खोजीके हुनका सबके सम्मानके सोच केना बनलै? जी, पहिले कनि हम अपन दवे संस्थानके बारेमे बता दी। तऽ हमसब अहाँके विज्ञापन आओर ब्रांडिंगके क्षेत्रमे काज कऽ रहल छी, आओर लगातार अहाँके जतेक कॉर्पोरेट क्लाइंट सब छथि सेहो सब हमरा सब सङ्गे जुड़ल छथि। तऽ एहि कड़ीमे हमरा सबके नेपालमे सेहो काज चलि रहल अछि। नेपालमे आइसँ नहि 11 साल पहिलेसँ काज चलि चालू अछि आओर चलि रहल अछि। तऽ हमसब जखन एहिसँ पहिले बहुत रास इवेंट केबो केलियै मिथिला क्षेत्रके, खास कऽ कऽ इमर्जिंग मिथिला समिट एकटा एहन इवेंट भेल छलै जे आइ मिथिला क्षेत्रमे आइ तक इंडस्ट्रियलाइजेशन पर आओर प्लस डेवलपमेंट पर कोनो इवेंट नहि भेल छल। तऽ पहिल एकटा इवेंट भेल जाहिमे देश विदेशसँ लऽ कऽ लोक एलथि, प्लस ओहिमे डी आर डी ओ के साइंटिस्ट तक से उपस्थित रहथि। मतलब सब तरीकासँ केना मिथिलाके विकास कयल जाय। आओर हमसब मिथिलाके कखनो अहाँके की छै जनकपुर या फिर मिथिला क्षेत्रसँ अलग नहि, मधुबनी मानल। हँ, सब राजनीतिक सीमामे दू होइ, लेकिन सांस्कृतिक आओर बातके हिसाबसँ दुनू एके छै। ताहि दुआरे तऽ वएह मिथिलाके जखने परिकल्पना करै छी या सोच आनै छी तऽ हमसब भारत आओर नेपालके नहि सोचै छी, हमसब मिथिलाके सोचै छियै। तऽ वएह मिथिलाके सोचैत जखन अहाँके प्लान भेलै कि कार्यक्रम कयल जाय शिक्षासँ जुड़ल, कियाकि जाबत तक शिक्षित समाज नहि हैत ताबत तक हमसब कोनो विकासके गप नहि कऽ सकै छी। ताहि दुआरे हमसब प्लान केलहुँ कि शिक्षा शिक्षित समाजके निर्माणक लेल शिक्षामे जे सब अपन कतहु काज खास काज कऽ रहल छथि तिनका सबके सम्मानित कयल जाय। तऽ इएह कड़ीमे जखन गप भेलै तखन हमर सबके मोनमे विचार आयल। तऽ जखन हमसब मिथिलाके गप करै छी तऽ जनकपुर या फेर मिथिला क्षेत्रमे नेपालके जे क्षेत्र सब अछि एकरा किया छोड़ि देल जाय। तकर बाद हमसब अहाँके एकरा नेशनलसँ इंटरनेशनल बनेलहुँ कार्यक्रमके, आओर कार्यक्रमके नाम तकर बाद पड़लै कि इंटरनेशनल एजुकेशन बिल्डर अवार्ड। तऽ दुनू देशके जतेक अहाँके शिक्षासँ जुड़ल या फेर अहाँके मार्गदर्शन कऽ रहल छथिन आन आन क्षेत्रमे सेहो जे कतहु ने कतहुसँ तिनका सबके सम्मानित करबनि। आओर एकरा सङ्गे सङ्गे शिक्षाके क्षेत्रमे की सब भऽ सकैए, कियाकि आब शिक्षा पहिलुका जे हमसब पारम्परिक शिक्षा छै ताहिसँ इतर हमरा सबके आब काज करैके काज अछि। आओर ओहिमे देखबाक अछि कि अहाँके टेक्निकल शिक्षा आओर एकर अलावा प्रोफेशनल शिक्षाके दिशामे हमसब केना आगू बढ़ी, की सब भऽ सकैए। आओर ताहि लए अहाँके दुनू देशके एखन सब विद्वान सब ओहि समयमे जुटतथि तऽ ओहोपर हमसब चर्चा करब। तऽ पूरा कार्यक्रमके रूपरेखा सएह हिसाबसँ तैयार केलियै, वएह हिसाबसँ फेर कार्यक्रमके आगू बढ़ा रहल छी। हमसब एकटा बहुत बड़का विद्वान हमरा सब लग छथि प्रेम मोहन मिश्रा जी, हुनका सङ्गे एहि विषयसँ बेसी जखन आइ जनकपुर एलियै तऽ केहन लागल? शिक्षा क्षेत्रके व्यक्ति सब सङ्ग तऽ बातचीत भेले हेतै, केहन लागल छनौट? चूँकि निर्णायक कमिटीमे अपने छियै तऽ की सब आइ चूँकि जनकपुरमे केहन लोक सबसँ भेट घाँट भेलै? जी बहुत धन्यवाद। वास्तवमे जनकपुर तऽ आयल छी एक दू बेर तीर्थाटनके हिसाबसँ, मन्दिर दर्शन करऽ, जानकी जीके दर्शन करऽके लेल जी। तऽ ओहुना जनकपुर जे छै अपन घर बुझाइ छै, लेकिन आइ जे अभियानमे हम आशीष सिंह सङ्गे आयल छी तऽ हमरा सबसँ पहिने राकेश सिंहसँ भेँट भेल, जे पत्रकारो छथि आओर समाजसेवी सेहो छथि, तऽ बड्ड नीक हुनकासँ गप भेल। आ तकर बाद एखन हमसब गेल रही सुरेन्द्र सर लग, तऽ हुनकर जे विद्वता, हुनकर जे देखलियनि बात विचार। ओहो छथिन निर्णायक मण्डलीमे जी, ओहो छथिन मण्डलीमे, तैँ हुनका ठाम गेल रही हमसब हुनकासँ गप करब, हुनका इन्वाइट करै लेल। तऽ बहुत मोन खुश भेल हमरा। तऽ जे आशीष जी अपन एम बनेला हँ जे मिथिला जे भारतमे छै आ मिथिला जे नेपालमे छै, तऽ सीमाके हिसाबसँ या सरकारके हिसाबसँ जे अलग अलग होइ, लेकिन भावनाके हिसाबसँ एके रङ्ग छै। जी जी जेना दू सहोदर भाय रहै छै, परिवार बँटि जाइ छै, लेकिन आत्मा तऽ एक रहै छै। तऽ ओहि ढङ्गसँ एकटा हमरा सबके बुझा रहल अइ जे वास्तव एकटा ई परिवार छै आओर हमसब जे कोनो काज कऽ रहल छियै ताहि लेल एतुको जिनका लोकसँ भेँट भेल हँ, सब गोटेके ओतबे प्रसन्नता देखलियै हँ जते दरभंगावलाके देखलियै। तऽ तेँ हम तऽ बहुत खुश छी आइ। बल्कि हमरा मोनमे ई भाव अबैए जे आब एखन बराबर कोनो कोनो इवेंट होइत रहै जे हम जनकपुर आबैत रही। आबैत रही। अच्छा, अपने मिथिला यूनिवर्सिटीके डीनसँ रिटायर भेल छियै, ओ अनुभव केहन रहल छै? लम्बा समयसँ शिक्षे लाइनसँ जुड़ल रहलियै, ओ अनुभव केना केहन रहलै? जी, हम तऽ लगभग 42 सालसँ मिथिला यूनिवर्सिटीमे शिक्षक रहलियै आ लगभग शिक्षामे जतेक पद होइ छै, असिस्टेंट प्रोफेसर भेलियै, एसोसिएट भेलियै, प्रोफेसर भेलियै, हेड भेलियै, कॉलेजमे प्रिंसिपलो भेलियै। फेर यूनिवर्सिटीमे। कोन कॉलेजके प्रिंसिपल? MLSM college. फेर यूनिवर्सिटी कॉलेज भऽ गेलै, मेमोरियल कॉलेज जकरा कहै छै। जी बिल्कुल। फेर यूनिवर्सिटी गेलियै, ओहिठामके हेड भेलियै, फेर फैकल्टी ऑफ साइंसके डीन भेलियै। एकटा ओहिठाम doctor A P J Abdul Kalam WIT छै, तकर डायरेक्टर भेलियै। एकटा अपन हम ओतऽ एस्टेब्लिश करेलियै इंस्टीट्यूट ऑफ फॉरेन लैंग्वेज, ओकर डायरेक्टर रहलियै। एकटा नैनो साइंस सेंटरके हमही एस्टेब्लिश केलियै, ओकरो डायरेक्टर रहलियै। तऽ लगभग विभिन्न पद पर ओतऽ काज केलियै हम। तऽ अनुभव हमर बहुत नीक रहल, अपन हमर काजके एक्सपीरियंस। लेकिन ई बात सत्य छै, कहऽमे कोनो हर्ज नहि छै कि जते हमरा सबके समाजके देबाक चाही, बहुत रास कारण ओकर छै, तऽ ओते हमसब समाजके नहि दऽ पाबि रहल छी। लेकिन एकटा ई ई जे करै छै, खास कऽ प्रोत्साहन बढ़ाबऽवला जे आशीष जीके जे द वे के अभियान छै, तकरा अपने कोन रूपसँ लऽ रहल छी? एकटा मने विज्ञके रूपमे अपने केहन कोन रूपसँ लऽ रहल छी? बिल्कुल, अपने सही कहलियै। आर ई अनुभव ओहुना कऽ सकै छै अनुभव अपना लोकनि कि हम सेवानिवृत्त भेलाके बाद एखन आशीष जी संगे घुमि रहल छै ने, कारण इएह छै। कि जे किछु कमी कहलहुँ हम जे रहि गेल छै, तऽ हिनका सब सन जे लोक छथिन समाजमे, ओ ओकरा पूरा करै लेल प्रयास कऽ रहल छथिन। आब शिक्षकके सम्मान कयल जेतै। आदमी स्वभावसँ जँ आदमी कोनो बातके कोनो काज करै छै आ ओकर कोनो तारीफ कयल जाय, किछु ओकरा प्रोत्साहित कयल जाय, तऽ ओकर कार्य क्षमता बढ़ि जाइ छै। तऽ शिक्षकके सम्मान करबाक मतलब इएह भेलै जे शिक्षक जे काज करै छथिन, हुनका लगतनि जे हमर समाज हमरा रिकॉग्नाइज कऽ रहल अइ, तऽ हुनकर ऊर्जा बढ़ि जेतनि। जी तऽ निश्चित रूपेण शिक्षाके क्वालिटी बढ़तै आ जखने क्वालिटी बढ़तै तऽ समाजके विकास हेतै। तऽ हम एकरा बुझै छियै कि आशीष जी एहि समाजके लेल एकटा समाजके उपकार आगू बढ़ाबक, समाजके विकासके काज कऽ रहल छथि। जी, अच्छा, ई कहिया ई कार्यक्रम राखल गेल छै? ई एहिमे नेपालसँ कतेक गोटेके छनौट करऽके योजना छै? एकर किछु कार्यक्रममे जे छै, तऽ हमरा सबके अछि किछु लगभग 50टा जे शिक्षाविद छथि, तिनका हमसब अहाँके किछु एहिमे सम्मान करियनि। जाहिमे समग्र मने नेपाल भारत मिला? नेपाल भारत दुनू देशके मिला कऽ अहाँके ओहिमे 50टा रहतथि। आओर ओहि लए किछु अहाँके फॉर्म निकलल छै ऑनलाइन, ताहिमे नेपालोसँ बहुत आदमी भरलथि हँ। आओर एकर सबके आइ से काल्हि तक एकर अंतिम दिन छै। तऽ काल्हि खन तकर बाद फेर निर्णायक मंडल लग जेतनि सभक नाम, तऽ ओहिमे से जे सब सेलेक्ट हेतनि, जिनका सबके चुनाव कयल जेतनि, तिनका सबके हमसब अहाँके फेर इन्फॉर्म कऽ देबनि। तऽ ओ सब 18 तारीखके, 18 मईके अहाँके रवि दिन, रवि दिन, रवि दिन, चारिम दिन, ताहि दिन हुनकर सबके ओतऽ अहाँके 11 बजे दिनसँ शुरू हेतै कार्यक्रम, जे 3 बजे तक चलतै। उएह क्रममे हुनका सबके ओतऽ सम्मान अहाँके कयल जेतनि, सम्मानित कयल जेतनि। आओर कार्यक्रमके हमसब रखबो केलियै ताहि दुआरे। नेपालसँ कए गोटेके योजना रखने छी? एखन हमसब फॉर्म जे भरि रहल छी, ओहिमे एखन हमसब देखलियै हँ नहि कि कतेक आदमी नेपालसँ छथि आओर कतेक आदमी ओहिमे जे फॉर्म भरतथि। अच्छा, ताहिमे सँ 50 गोटे? 50 गोटेके सिलेक्शन कयल जेतनि। ओहिमे किछु जे क्राइटेरियामे आबि जेथिन, ओहिमे ई नहि देखबै कि ई नेपालसँ छथि या भारतसँ छथि। हुनकर हमर सबके जतेक अहाँके इमिनेंट जज सब छथि मार्गदर्शन वलामे, तिनकर सबके जे निर्णय हेतनि से अंतिम निर्णय छनि। सर, एकटा ओहिमे खास कऽ दू गोटेके तऽ नाम करीब करीब प्रेम मोहन मिश्र जी आ तक नेपालसँ डॉक्टर सुरेंद्र लाभ जी, आ तेसर के छथि? तेसर जज डॉक्टर अजीत कुमार सिंह जी छथि। ओ के छथि? ई अहाँके रजिस्ट्रार से रिटायर केलथि अहाँके ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके, प्लस अहाँके मैनेजमेंट इंस्टीट्यूटके सेहो डायरेक्टर रहल छथि। तऽ ओ हमर सबके किछु अहाँके निर्णायक मण्डलमे छथि। तऽ हमसब इएह प्रयत्न केलियै कि कार्यक्रमके एहन बनायल जाय सब तरीकासँ जे कि जे एहिमे चुनिकऽ आबत हुनका ई बुझा पड़नि कि कतहु ने कतहु अहाँ निश्चित तौर पर खास छी, तैँ अहाँ एतऽ छी। अच्छा। आओर इएह क्रममे हमसभ एखन अहाँके लगातार प्रयत्न कऽ रहल छी। आओर जे कहल जाइ छै, अगर कोनो काज अहाँ की छै नीक मोनसँ करब तऽ सफलता भेटबो करत। आओर तकरे अछि कि एहन एहन विद्वान आदमी सबके संग हमरा भेटल है, आओर ई कार्यक्रमो ताहि दुआरे लगैए कि पहिले सफल भऽ गेल। अच्छा, ई कनि हमरा आओर क्लियर कऽ देल जाय जे द वे के मात्र शिक्षे पर फोकस छै कि आओर काज सब सेहो छै? हमसब जेना पहिले कहलहुँ, हम तऽ बहुत रास ऑलरेडी काज सब कऽ रहल छी, तऽ काज सब करैए। अच्छा। पाइ कमा लेब अहूँ, हमहूँ कमा लेब, मुदा ओहिसँ इतर भऽ कऽ अगर समाजमे किछु अगर अलग हटि कऽ करैके ओ सोच बहुत कम आदमीके रहै छनि, आओर जे हेबाक चाही। बेसी आदमीके अगर ई सोच आबि जेतनि तऽ समाज अपने आप अहाँके विकसित भऽ जायत। तऽ इएह कड़ीमे हमसब जेना इमर्जिंग मिथिला सबमिट केने रही आइसँ 2 साल पहिले। मिथिला क्षेत्रमे पहिल एकटा इंटरनेशनल समिट भेल छलै, जाहिमे कि देश विदेशके आदमी आबिकऽ एक मंच पर आबिकऽ गप केलखिन कि मिथिलाके विकास लेल अहाँके उद्योग धन्धाके केना विकास कयल जाय, आओर सङ्गे उद्योग धन्धाके अलावा आओर कोन कोन क्षेत्र अछि, ओहिमे सब क्षेत्रके मिलाकऽ विकासके दिशामे ताहि पर मंथन भेलै। तकर अलावा हमसब अहाँके एखन वोमेन इन सक्सेस कार्यक्रम केलहुँ। इंजीनियरिंगके जतेक किछु अहाँके छात्रा सब छथि तिनका सबके लऽ कऽ, आओर प्लस आन कॉलेज सबके छात्रा सबके, कि हुनकर सबके जे इंटरनल प्रतिभा छनि तकरा निखारैके काज छै। कियाकि अहाँ जखन पढ़ाइ कऽ लै छी अपन, आओर जखन अहाँ कतहु इंटरव्यूमे जाइ छी तऽ अहाँके एतेक बेसी झिझक रहैए कि अहाँ नहि ओ इंटरव्यूके फेस कऽ पबै छी। तऽ ओहि सबके हटबै लए सेहो हमसब कार्यक्रम करैत रहै छियै। बहुत पहिले किछु अहाँके आर जे हंट केने रहियै, रेडियो जॉकी हंट कऽ के, कि अहाँके बजैके जे अहाँके शक्ति अछि से केना बढ़ायल जाय, ताहि पर केना काज कयल जाय। आओर ओकर बारेमे बता दी कि ओकर जे चुनल रहथिन तिनका नेपाल आनि कऽ जनकपुरमे हमसब FM पर हुनका एकटा कार्यक्रम स्पेशल करबेने रहियै। हँ, तऽ ई सब तरहके कार्यक्रम हरदम करैत रहै छियै। ताहि दुआरे ई अछि कि हमसब किछु अलग हटि कऽ समाजमे दियै ताकि समाजके आओर आदमी आगू आबथि। जी, प्रेम मोहन सर, एकरा जे एखन जे निर्णायकमे छियै, अपने लग तऽ जे कागत एतै ताहिके आधार पर करबै, लेकिन बहुत एहन आदमी छै जे ओ छुटि जाइ छै, ओ नहि भरऽ पबै छै, तकरा केना जोड़ल जाय? ओ एकटा चूँकि सभठाम एहन समस्या देखल गेलै जे ओ विद्वान छै, चाहे ओ बहुत काज केने छै शिक्षा क्षेत्रमे, लेकिन हुनका ई समस्या छै जे हुनका कहियो कालके अवसरमे ओ चुकि जाइ छै। जी जी, बहुत सुन्दर, बहुत माकूल प्रश्न अछि अहाँके। आ एहनो होइतो छै जे जे आदमी बहुत नीक काज कऽ रहल छथि, ओहिमे किछु लोक एहन होइ छथि कि हम कतहु अप्लाई नहि करब। अच्छा। एकटा रहै छनि अपनामे। तऽ हमसब ई तखन पहिल प्रयास छै, तऽ एहिबेर हमसब फॉर्म देलियै हँ, आशीष जी फॉर्म देलखिन, गूगल फॉर्म से लोक भरथिन। तऽ एहिबेर ई चूँकि पहिल बेर छै, तऽ हमसब एहिबेर ओकरा असेसमेंट करबै जे कोन तरहक लोक हमरा आवेदन कऽ रहल छथि, के नहि कऽ रहल छथि। तऽ अगिला बेरसँ हमसब अपन जे छै से अपना एजेंसीके माध्यमसँ एहन लोकके पड़ताल करबनि, आ जे शिक्षाके क्षेत्रमे उत्कृष्ट काज कऽ रहल छथि हुनका अलगसँ बजा कऽ हमसब ऑनररी अवार्ड देबनि। जी जी, ई हमर योजना अगिला सालसँ शुरू होयत। मने जे सब छुटि गेल छै तकरा सबके जे छै से आगाँ, ई चूँकि प्रारम्भ छै, प्रचार प्रसार तऽ अपना हिसाबसँ चलि रहल छै। हँ, एहिबेर तैं कयल गेलै हँ, आओर अपनेसँ तैं सहयोग मांगल जा रहल अछि, एहि बातके बेसी बेसी लोक तक पहुँचतै। जी। तऽ एहिबेर जे छुटि जेथिन। अच्छा, एकरा जे छै से क्राइटेरिया किछु राखल गेल छै? केना छै जे लोक केना कऽ कऽ, ठीक छै ऑनलाइन फॉर्म छै, लेकिन किछु तऽ हिंट्स देबै ने जे एहन आदमी सबके हमसब सिलेक्शन करबै। जी, ओ जे गूगल फॉर्म बनल छै ताहिमे एक दूटा एहन इंडिकेटर देल गेल छै। अच्छा। जे ओकरा ओ भरथिन ताहिसँ हमरा सबके पता चलि जेतै जे हिनकर शिक्षाके क्षेत्रमे की योगदान छनि आओर की हुनकर परफॉर्मेंस छनि। आओर एकर एहिमे तऽ आबि जेथिन जे एथिन से जी क्राइटेरिया हमसब बना लेबै जे कते कते अंक दऽ कऽ निकालि निकालि लेल जेतै। लेकिन आगूसँ हमसब प्रयास करबै कि हम अपनो एजेंसीसँ समाजके माध्यमसँ ई पता करऽ कोशिश करियै जे जे आदमी वास्तवमे छथिन टैलेंटेड या समाजमे शिक्षा लेल काज कऽ रहल छथिन, हुनका हमसब अलगसँ बजा कऽ हुनका सम्मानित करबै। जी, एखन आशीष सर जे एकटा समस्या देखल गेल छै, आब तऽ लोक नेपाल भारत या ई बॉर्डर साइडमे विवाहो नहि कराबऽ चाहि रहल छै, कतहु ने कतहु कटुता तऽ बढ़लैए। आब जाहि कारणसँ होइ, राजनीतिक कारणसँ भेलै फल्लाँ होइ, बॉर्डर पर जे अपनहु आयल हेबै तऽ 10 वर्ष पहिने जेना अबै छलै तेहन सहजता आब नहि रहि गेल छै, ताहिके कारणसँ बहुत आदमी, लेकिन लोक विवाह नहि, नेपालके लोक उम्हर नहि विवाह करऽ चाहै छै, उम्हरके लोक इम्हर बहुत कम करऽ चाहि रहल छै। तेहन समय पुनः जोड़ऽके प्रयास अपने केलिए जे एहिठामके ओतऽ कयल जाय, ओतऽके कयल जाय। ई ओना साहित्य क्षेत्रमे तऽ चलि रहल छै, पत्रकारिता क्षेत्रमे चलि रहल छै, लेकिन ई शिक्षा इहो एकटा बड़का छै। पहिले केना छलै जे इम्हरके लोक तऽ प्राय मिथिला यूनिवर्सिटीमे पढ़ै छलैए, आब ऑलरेडी नेपालेमे बहुत यूनिवर्सिटी भऽ गेलै तऽ करऽ लगलै, लेकिन एकर बावजूद अपने एखन जे कड़ी टूटि रहल छलैए ताहि समयमे जोड़ऽके काज ई केना सोच बनलै? जी, हम पहिले कहलहुँ कि हमसब अहाँके मिथिलाके कहियो अलग नहि बुझलियै, दुनू देशके सीमामे नहि बान्हलियै मिथिलाके, तऽ वएह। लेकिन कनि कटुता तऽ एलैए नहि भेलै बॉर्डर साइडके, जे भले ही राजनीतिक रूपसँ कटुता आयल हेतै, लेकिन अपने अनुभव तऽ केने हेबै ने जे समय समयके संग सबठाम बदलाव अबै छै, समयके संगे अहाँके चलऽ पड़त। आओर एखुनका समय जे छै से दुनू देशके अपन अपन बॉर्डर भऽ गेलै हँ, तऽ दुनू देश अपन बॉर्डरके सिक्योरिटीके लिहाजसँ अहाँके 10 ठाम चेकिंग करबे करतथि, ई करतथि, तऽ ओकरा अहाँ ओहि तरीकासँ सेहो देख सकै छी। आओर रहलै जहाँ तक बात कि पहिले नेपालमे अहाँके यूनिवर्सिटी सबके कमी छलै, ताहि लऽ कऽ बेसी आदमी ओम्हर जाइ छलखिन, आब इम्हर भऽ गेलै तऽ इम्हरो पढ़ै छथि, लेकिन एखनो दुनू देशमे जतऽ सही बुझाइ छनि ओतऽ जाकऽ अहाँके उच्च शिक्षाके दृष्टिसँ अगर देखल जाय तऽ एखनो लोक जाइ छथि आओर उच्च शिक्षा प्राप्त कऽ रहल छथि, आओर एतबे नहि उच्च शिक्षा प्राप्त कऽ रहल छथि, नौकरी कऽ रहल छथि, तऽ कतहु ने कतहु ई चीज जुड़ल छै। मुदा आब पहिले की भऽ गेलै ने, पहिले खुजल सीमा छलै तऽ ओ चीज लोकके देखा नहि पड़ल, आब लेकिन ई देखा पड़ि रहल छनि कि एतेक कहीं दूरी तऽ नहि बनि गेल, ई नहि बनि गेल, मुदा मोनसँ दूरी ने पहिने छलै आओर एखनो नहि छै। अच्छा, लेकिन ठीक छै, मनसँ दूरी एखनो नहि छै, लेकिन कड़ी जोड़ऽके काज कतहु ने कतहु जखन ई बात सब जे उठेने हेबै तऽ चूँकि अपने असगरे तऽ नहि छी कमिटीमे, चाहे आओर साथी भाइ सब सङ्गे जे बात केने हेतै, हुनकर सबके केहन प्रतिक्रिया रहलै? सब कोइके की छै, बहुत नीक रहलनि कि नहि एकटा ई शुरुआत हेतै। अच्छा। एकटा एहन शुरुआत हेतै कि अपने जेना कहलियै कि साहित्यके क्षेत्रमे तऽ हरदम जनकपुरमे होइत रहै छै या फेर उम्हर होइत रहै छै, मधुबनी होइत रहल। मुदा अहाँके अगर दुनू दिसके अगर देखल जाय, हम तऽ एखन अहाँके खाली एखन मिथिलाके गप कऽ रहल छी, ओना दुनू देशोके लिहाजसँ देखल जाय तऽ विकासके लेल अहाँके शिक्षाके भेनाइ, विकास भेनाइ बहुत जरूरी छै, उद्योग धन्धाके विकास भेनाइ बहुत जरूरी छै। जाब तक मैन्युफैक्चरिंग यूनिट नहि बैसत दुनू ठाम ता धरि अहाँके की छै, अहाँके आन विकासके हमसब बहुत बेसी कल्पना नहि कऽ सकै छी। ताहिमे सबसँ पहिने जरूरी होइ छै, जा तक अहाँ शिक्षित नहि हैब ताबत तक अहाँ कोनो काज केना करब, आओर काज नहि करब तऽ अहाँ क्षेत्रमे अहाँ रुकब नहि, तखने अहाँके पलायन शुरू भऽ जायत, आओर जखने पलायन हैत तऽ अहाँके बादमे पहिने रोटी तकर बाद आन चीज देखय पड़ै छै। तऽ ओकरा देखैत हमसब एकटा शिक्षाके क्षेत्रमे एखन केलहुँ हँ। अबैवला समयमे एखन हमसब अहाँके उद्योग लए सेहो अहाँके की छै भारत नेपालके मिलाकऽ करब कि दुनू देशमे की छै केना उद्योग धन्धाके विकास कयल जाय, आओर कोन कोन एहन क्षेत्र भऽ सकैए जाहिमे दुनू देश मिल कऽ के किछु अहाँके अपन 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 क्षेत्रमे, मानि लू अगर हमरा ठीक छै हम दुनू सरकारके कोनो सहयोगके गप नहि करी, लेकिन आदमी तऽ एक दोसराके सहयोग कऽ के कोनो काज शुरू कऽ सकै छथि, तऽ ओहिपर हमसब काज करी। जी, हमरा इएह जिज्ञासा प्रेम मोहन मिश्र सरसँ छै जे ई नेपाल भारतके भले ही छोट बुझाइत हेतै, लेकिन एकटा कड़ी जोड़ऽके काज तऽ भेलै स्थानीय स्तरसँ या ई कही जे स्वयंसेवी संस्था सबसँ? जी बिल्कुल, अहाँ बहुत ठीक बुझलियै हँ। ई बात आशीष जी अहाँके क्लियर नहि कहला, लेकिन सच्चाइ इएह छै जी, जकर एकटा उद्देश्य इहो छै जे एकटा हमसब सेतु बनाबी, जाहि सेतुसँ भविष्यमे आर तरहक कोलाबोरेशन सेहो होइ, आओर से कोनो जनकपुर आ दरभंगाके नहि बल्कि भारत आओर नेपालके होइ। जी, आब जहन दुनिया आबि गेलै हँ, ग्लोबलाइजेशनके बात भऽ रहल छै, ग्लोबल सब चीज भऽ रहलै हँ, तऽ तहन हमसब तऽ सब दिन भाइ भाइ रही। जी जी। आओर जे संस्कृति छै दुनू देशके सेहो लगभग लगभग मिलै छै, तऽ हमरा हिसाबसँ बहुत आसानीसँ ई दोस्ती भऽ सकै छै। भावना मिलै छै, भाषा मिलै छै। तऽ आशीष जीके जे प्रयास छनि एकरा ई मानल जाय जे भविष्यमे एकटा दोस्तीके ई पहिल डेग हेतै, आ एकर बाद साहित्यमे छैहे आनो आनो धारामे लोकसब आगू बढ़थिन, आओर भऽ सकै छै एक दिन एहन जे ई बहुत पैघ एकटा क्रान्ति कऽ दै भारत आओर नेपालके मिलाबैमे या मिथिलाके आपसमे मिलाबैमे। जी, मिलाबऽमे सांस्कृतिक रूपसँ खासे दूरी नहि छै सेहो कहलखिन हँ सर। अच्छा, एकरा जे छै से पुरस्कारमे केहन सम्मान केहन की सब देबऽके योजना छै आशीष सर? जी, जेनाकि होइ छै कोनो भी पुरस्कार होइ छनि तऽ हुनका सर्टिफिकेट देल जाइ छनि ताकि ओ हुनका ओ प्रमाण होइन कि ओतऽ हम अहाँके भेटल है। ओकर अलावा कार्यक्रममे हुनका किछु अहाँके मोमेंटो आओर ट्रॉफी देल जाइ छनि, तऽ ई सब तरहके सबटा चीज हुनका देल जेतनि ताकि ई हुनकर रिकॉग्निशन होइन, हुनका ई पता छलनि कि ई खास जे दुनू जगहमे से एक बहुत आदमी भरलथि ओहिमे से एतेक आदमी खास निकललथि जिनका कि एहि बेर भेट रहल छनि। और एकरा जेनाकि सर एखन प्रेममोहन मिश्रा सर कहबो केलथि हेँ कि ई एकटा शुरुआत अछि हमर सबके। अच्छा। तऽ ई कड़ीके हमसब अहाँके की छै सब साल जारी राखब आओर एकरा ई स्तर पर लऽ जाइ लए चाहै छी जाहिसँ कि लोक इन्तजार करत कि अगला सालवला जखन हेतै, हमरा अगर छुटि गेल, हमरा नहि भेटल, तऽ हम अगला साल फेर एहिमे करी, कियाकि ई स्तर बनै ई कार्यक्रमके, ताहिमे हमसब पूरा प्रयत्न कऽ रहल छी आओर प्रयासमे लागल छी। अच्छा, ई जे नेपालके लोकसब जेतै तऽ कार्यक्रम स्थल कतऽ छै, लाइक ओ सब केना कऽ कऽ जेतै, की की छै अथी? चूँकि गाड़ीमे ओकरा सबके एतऽसँ लऽ जाइके व्यवस्था छै कि सब अपना अपनासँ एतै, चाहे ओहिठाम गेलाके बादके की व्यवस्था छै, से कनि क्लियर कऽ देलहुँ। कार्यक्रमके समय बहुत किछु सोचिके इएह दुआरे राखल गेलै कि 11 बजे दिनसँ, जैसे कि अगर एतऽसँ 2 घंटाके अहाँके सफर होइ छै तऽ भोरमे अगर कोनो आदमी एतऽसँ विदा होइ छथि तऽ 11 बजे तक मैक्सिमम अहाँके ओतऽ पहुँच जेतथि। और 3 बजेमे ओतऽसँ हमसब कार्यक्रमके समाप्त कऽ देबै। खेनाइके सङ्गे कार्यक्रमके समाप्ति छै, से खाना खा कऽ लोक ओतऽसँ विदा हेतै 3 बजे तक, आरामसँ फेर अपन आबि सकै छथि। ताहि दुआरे पूरा कार्यक्रम कयल गेलै। और कार्यक्रममे एखन हमरा सबके ई नहि पता अछि कोन आदमी कतऽसँ केना, आओर पहिल बेर छै तऽ अबै जाइके या फेर रहैके व्यवस्था हमसब नहि कऽ सकै छी। ताहि दुआरे कार्यक्रमके रहैके सम काजे नहि छै एहिमे, सब जे जेथिन से आबि जेथिन। हँ, आओर अबैके लोक अपन अपन तरीकासँ औथिन। भऽ सकैए बहुत आदमीके ओहि दिनमे कतहु आनठाम होत, ओतऽसँ कार्यक्रम स्थल तक आबत, तऽ ओहिपर हमसब नहि ध्यान दऽ रहल छी। एकेठाम के नहि भेलाके कारण से, नहि तऽ गाड़ी एकठाम से कऽ कऽ सब चलि अबितै। लेकिन आब अवस्था एहन छै जे केओ नेपालेके यदि बात कयल जाय तऽ केओ गोटे अहाँके जनकपुर से हेथिन, केओ गोटे जलेसरके भऽ सकै छै, केओ गोटे आओर के भऽ सकै छै। इंडियाके यदि बात कयल जाय ओ अपने सबके दिस से तऽ केओ गोटे मधुबनीके हेथिन, केओ गोटे सकरीके हेथिन, केओ गोटे आओर जगहके सीतोमढ़ी दिसके भऽ सकै छथिन। चूँकि अपने ऑनलाइन फॉर्म भरल यऽ, दुनू देशके किछु जिला सबके रखलियै, तऽ स्वाभाविक छै जे ओकरा सबके हेतै, ताहि दुआरे ई किछु बाध्यता छै। हँ, ई नहि सम्भव छै, केनाइ सम्भव नहि छै कि हर आदमी लए इंडिविजुअल हम अहाँके व्यवस्था कयल जा सकैए। आओर ओ ताहि दुआरे हमसब समय एहन कऽ देलियै कि जे आदमी एतऽ औतथि तिनका दिक्कत नहि होनि। अच्छा, हुनका सबके जेना एथिन तऽ खर्च जे होइ छै, जे यातायात खर्च जे होइ छै, जे ओ सबके व्यवस्था छै किछु के? नहि, ओ एहन तरहके कोनो व्यवस्था अहाँके नहि देल गेल छै, कियाकि एहि दुआरे कियाकि अहाँके अवार्ड लए अहाँके हम सिलेक्शन कऽ रहल छी तऽ, आओर ई एकदम मुफ्त अछि कि बहुत ठाम लोकके आब एकटा आओर कंसेप्ट बनि गेलै कि अवार्ड छै तऽ कतहु ने कतहु पैसा दऽ के अवार्ड, तऽ ओ कंसेप्टके हमसब अलग कऽ रहल छी। हमर सबके किछु खास कऽ कऽ दबेके जतेक कार्यक्रम भेल हँ, सब कार्यक्रम हमसब पहिले एकेटा गप कहै छियै कि कोनो तरहके अगर किछु अवार्डके गप करै छी तऽ हमसब एक पैसा किनको से नहि लै छियनि, कियाकि अवार्ड अहाँके महत्वके अछि, ओ अहाँके किछु कोनो ने कोनो अहाँ एहन खास काज केने छी, अहाँ खास छी तैँ भेट रहल अछि। ताहि दुआरे ओ खास आदमीसँ ओ खास अथी हुनका सम्मान लग हम किछु पैसा लियनि तऽ ओ नहि नीक लगै छै, ताहि दुआरे ओ नहि लऽ रहल छनि। आ ताहि दुआरे नहि लऽ रहल छनि तऽ हमसब हुनका सबसँ आग्रह करै छियनि कि ओतेक तऽ ओ आबि तऽ सकै छथि, आबत हमरा सबके अपन ई खास सम्मान जे छै से ग्रहण करत। अच्छा, ई कोन स्थान कतऽ छै जतऽ कार्यक्रम हेतै? ई अहाँके स्थान छै दरभंगामे, जे अगर जनकपुरसँ या फेर एतऽसँ जे आदमी जेतै तऽ अगर ओ किछु दरभंगामे बस स्टैंड पड़ैए दिल्ली मोड़, अच्छा, दिल्ली मोड़सँ हुनका किछु अहाँके मिर्जापुर आबि सकै छथि। मिर्जापुरसँ दरभंगा टावर ओकर रास्ता छै, वएह बीचमे पड़ै छै होटल ए पी पैलेस। अच्छा, ए पी पैलेस। तऽ मिर्जापुर आओर दरभंगा टावरके बीचमे पड़ै छै, तऽ ओतहि अहाँके जगहो तेहन छै कि कतहुसँ अहाँ आबिकऽ ओतऽ पहुँच सकै छी आरामसँ। तऽ होटल ए पी पैलेसमे कार्यक्रम राखल गेलै हँ 11 बजेसँ लऽ कऽ 3 बजे दिन तक। जी, अच्छा, एकटा आओर जे अन्तमे निर्णायक मण्डली दिस अप्रोच सब तऽ लोक लगाबऽ लागल हैत ने जे हमरा हमरे पारि दी, तेहन किछु एलियै? एखन तक एखन तक कोनो एहन अप्रोच नहि एलै हँ। जी। तऽ ई बुझा रहल छै कि लोकके विश्वास छै कि हमसब न्याय करबै। मिथिला यूनिवर्सिटीमे जहिया रहियै तहिया जे एहन किछु होइ तऽ ओ किछु अनुभव सुनायल जाय ने? मिथिला यूनिवर्सिटीमे हमरा कमसँ कम एहन अनुभव नहि भेल। अच्छा। एहि दुआरे हम अपन छवि एहन बनेने रही जे लोक बुझै जे हिनका लग गेलासँ कोनो अन्तर नहि पड़त, तऽ हमरा लग कोनो एहि तरहक कहियो अप्रोच नहि भेल। सर, अपने चूँकि भले ही केमिस्ट्रीके टीचर रहल छियै, लेकिन साहित्यके सेहो लिखला करै छलियै से हमरा जानकारी अछि, ओ की छै? केमिस्ट्री तऽ हम पढ़लियै आओर केमिस्ट्री हमर जे छै से प्रोफेशन छलै, नौकरी करै छलियै अपन पालन पोषण करै लेल, लेकिन मैथिली हमर मातृभाषा छी तऽ मैथिलीसँ प्रेम तऽ जखन जन्म भेलै तहिएसँ भऽ गेल छलै। तऽ ई स्वाभाविक मनमे रहै जे किछु मातृभाषामे काज कयल जाय, तऽ मातृभाषाके माध्यमसँ पढ़ाइ होइ, ई चर्चा कतहु कतहु होइ छलै। अच्छा। आ हमहूँ कए ठाम पढ़लियै जे ओ पढ़ाइ बेसी कारगर होइ छै, जे पढ़ा मातृभाषामे पढ़ल बात बच्चाके भीतर हृदय तक जाइ छै जी आओर ओहिसँ ओकर मानसिक विकास होइ छै। तऽ हम चाहलियै जे हम जे केमिस्ट्री पढ़ाबै छी, अंग्रेजीमे हिन्दीमे पढ़ाइ रहल छी, ओकरा मैथिलीमे अगर पढ़ायल जाय। आइ एन ई पी एलै हँ तऽ ई चर्चा भऽ रहल छै, लेकिन एन ई पी आबैसँ करीब 12 साल पहिने 2008मे हमर ई कॉन्सेप्ट आयल छल। अच्छा। तऽ हम एकटा किताब लिखलहुँ मैथिलीमे पहिले केमिस्ट्रीके। अच्छा। ओ किताब आई सी से लऽ कऽ एम एस सी तकके जरूरतके छै, मैथिली प्रायोगिक रसायन विज्ञान। तऽ ओ भेल जे ई तऽ हम लिख देलियै बी एस सी सँ, लेकिन बच्चा तक शुरू करै छै साइंस पढ़ब इसकुलमे जी। तऽ फेर हम 9मा क्लासके लेल माध्यमिक रसायन विज्ञान मैथिलीमे लिखलहुँ। आओर ओकर बाद जे स्टैंडर्ड किताब होइ छै बच्चा सबके लेल, तऽ दुनिआँमे प्रसिद्ध किताब छै एगो सी एन बैनवेलके मॉलिकुलर स्पेक्ट्रोस्कोपी, ओकर हम अनुवाद केलहुँ मैथिलीमे। तऽ ओकर देखलियै कि लोकसब ओकर बहुत रास सराहना केला, तऽ हमर मनोबल बढ़ल। तऽ हम एकटा गणितके अनुवाद सेहो कऽ लेलहुँ हँ, प्रिंसिपल ऑफ मैथमेटिकल एनालिसिसके, ओहो बहुत जल्दी छपयवला यऽ। तकर बाद हमरा मोनमे आयल जे हमर असल मेन उद्देश्य ई अइ, जखन मातृभाषाके माध्यमसँ विज्ञानके पढ़ाइ होइ तऽ ई नहि कहै केओ जे मैथिलीमे ज्ञान पुस्तक नहि छै, तऽ ताहि उद्देश्यसँ हम केलियै ई। अच्छा, अपने जाहिठामके प्रिंसिपल रहि चुकल छै मेमोरियल कॉलेज, कहै छै मैथिलीके ओ सबसँ बड़का जगह यदि कहल जाय तऽ वएह छै, आ बैजू बाबूके केन्द्रो रहल छनि ओहिठाम, तऽ ओ अपनेके आकर्षित केलक मेमोरियल कॉलेज कि पहिनहेसँ स्वस्फूर्त जे छै से काज कयल जाय? नहि, कॉलेजके कोनो भूमिका नहि छै। अच्छा। ओ तऽ हमरा मोनमे मातृभाषाके पढ़बैके अनुभव केलियै ताहिमे बुझेलै। अंग्रेजी पहिने पढ़बै छलियै, देखियै हिन्दी पढ़ाबै छै तऽ बच्चा बेसी बुझै छै, तऽ भेल जे मैथिलीमे आओर बेसी बुझतै, तऽ ओ असल प्रेरणा स्रोत छलै। आ जहन मैथिलीमे काज करऽ लगलियै, संजोग एहन भेलै जे एकटा किताब लिखलियै हम भारत भाग्य विधाता, तऽ ओहिमे जे बात ई सब हम आइ जे बात आबि रहल छै प्रकाशमे, जी जी, जे इंडियन नॉलेज सिस्टम, भारतीय ज्ञान प्रणालीमे विज्ञान, इहो काज हम 20 साल पहिने कऽ लेने छी। हम किताब लिखलियै भारत भाग्य विधाता, जाहिमे 29टा प्राचीन वैज्ञानिकके खोजके चर्चा छलै। अच्छा अच्छा। जे एहिबेर बी ए मे सिलेबसमे सेहो आबि गेलै हँ। आओर ओ किताब हम लिखलियै अहिना कि लोक जानते कि भारतमे विज्ञान कतेक महत्वपूर्ण छै। ओहिमे एकटा खिस्सा छै घूर तरहक गप। अच्छा। ओहि माध्यमसँ ओकरा हम बतेने छियै जे भारतमे विज्ञान पहिने सशक्त रहै। संजोग देखियौ, ओकरा साहित्य अकादमी पुरस्कार दऽ देलकै किताब पोथीके। हमरा मोन आओर बहुत बढ़ि गेल। तकर बाद हम मैथिली जुड़ि गेलहुँ। आब तखन मैथिलीमे हम बहुत रास किताबके अनुवाद सब कऽ लेलहुँ हँ, एखनो कए रहल छी, साहित्योमे काफी जुड़ि गेलहुँ हँ। जी। दर्शकवृन्द, ई दूटा एहन महत्वपूर्ण व्यक्ति छनि, कतबो हिनका सब संग बात करी तऽ कमे हैत। आब हिनका सबके पुनः दरभंगा घुरबाक सेहो छनि, तऽ एकटा बाध्यता छै, तऽ हमहूँ लम्बा भूमिका नहि बनैत। आशीष सर, अपने मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। आओर सबसँ पैघ खुशी भेल कि आइ जे हमसब अहाँके जनकपुर, ओना हमरा बहुत बेर एनाइ होइत रहैए, लेकिन आइ जे कारणे जनकपुर एलहुँ हँ ओहि कारणमे मॉडल खबर अहाँके की छै मॉडर्न तरीकासँ हमरा सबके सङ्ग दऽ रहल छथि, से बहुत नीक लागल। आओर धन्यवाद दै लए चाहबनि, आओर खास कऽ कऽ धन्यवाद दै लए चाहबनि कि एहन तरहके कार्यक्रममे इंजीनियर सजल यादव जे हमरा सबके किछु कार्यक्रममे बैकसँ सपोर्ट कऽ रहल छथि, तिनको धन्यवाद देबनि। आओर मॉडल खबरके पूरा टीम आओर अपनेके धन्यवाद। आओर सबसँ हम इएह आग्रह करब कि एहन तरहके जे कार्यक्रम सब होइए ताहिमे बढ़ि चढ़िकऽ हिस्सा ली, ताहिसँ हमरो सबके मनोबल बढ़ैए आओर सङ्गे अहूँके एकटा की छै रास्ता भेटैए आगू अपने आपके प्रस्तुत करैके आओर आगू बढ़ैके। जी सर, अपनहुके धन्यवाद। धन्यवाद अहाँ सबके। हमसब तऽ अपन काजसँ आयल रही, लेकिन जतेक स्नेह देलियै अहाँ सब ताहिसँ हमसब बहुत अभिभूत भऽ कऽ जा रहल छी। आओर बुझा रहल अइ जे आशीष जीके प्रयास बहुत सफल हेतनि आगू। एते सहयोग जेना अहाँ सब दऽ रहल छी, तऽ सहयोग सब मेन छै कि ई तऽ जे चेहरा पर खुशी देख रहल छी अहाँ सबके, ताहिसँ हमसब अभिभूत छी। जी। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।